आबि गेलखिन काका। जीवन में कहियो अपने भोज केबे नहि केलखिन आ सब भोज के लिस्टे बनबै छथिन। आउ आउ काका, बैसू की बैसू। समाचार बुआ? ठीक छै, ठीक कुशल छै। मंगल सब? हँ, सब सब आबि गेल। बिंदे कतऽ छथि? की बिंदे, की समाचार? बनाबऽ ने, भोज में की दिक्कत छै? लिस्ट बनाबऽ। कहियो नहीं सब। 200 लीटर दूध बढ़ा दक ने बिंदे, कियाकि सब एते ताबड़ तोड़ चलते रसगुल्ला। हँ हँ काका यौ। की भेल? अहाँ तऽ कहियो जीवन में भोज केबे नहि केलियै, अहाँके एते अनुभव कतऽ से भऽ गेल? बिंदे, इना कटा के भगाबऽ, फलाना के बेटा बड़ा विचित्र बात सब बजैत रहैया, एहन एहन आदमी के हम देखऽ नहि चाहै छी। अहीं के इंतजार छलै काका। हँ, की बात, बाजऽ ने। की केना नौत पड़तै? नौत सब जाना दऽ दहक। एकटा बात सुन ने, हमर बात मानऽ ने एकटा। कहू ने। पछवारी साइड नौत छोड़ि दह, नहि दह। एकर सबके चूँकि व्यवहार जे देखै छी पछवारी वाला के, से नीक नहि हमरा बुझाइया, तोरा सबके नौत नहि दहक। ठीक छै, कोनो ठीक। दिक्कत? नहि नहि, कोनो नहि, बाद दिक्कत में कहिए जे काका हमरा तोड़वा देलक पछवारी साइड से। नहि नहि। हमर विचार मानऽ, ठीक छै? हँ हँ काका, निमंत्रण अछि। निमंत्रण स्वीकार तऽ कऽ लै छी, चूँकि आब हम कतहु खाय लए नहि जाइ छी, डॉक्टर मना कऽ देने, भोज भात छोड़ि देने छियै, तऽ हम स्वीकार कऽ लै छी, प्रयास करबै, देखऽ ने। सबसँ पहिले अहीं एबै। किछु कहलियै? नहि नहि काका, नहि। अच्छा, अबै छी, प्रयास करबै। जी मलकिनी, कहलहुँ हँ जे 4 साँझ अहाँके भोजन के प्रबंध नहि करब, चूँकि बिंदे ओतऽ 4 साँझ अहाँके निमंत्रण अछि। हँ हँ, अहाँ अपनो लए खेनाइ नहि बनायब, अपनो खेबै हम, अहूँ लए पारस लेने आयब, निश्चिन्त रहू ने। बड़ बड़का दिमाग छै हमर, 4 साँझ के भोजन इम्हरे चलते। क्यों रामानंद बाबू, केहन भोजन रहले? जस छै ने घरबैया के? हँ, प्रयास कयल गेलै जे किछु खर्च कऽ के अहाँ सबके भोजन देल जाय। हँ, कहै नहि छै, खर्च कियो केलखिन आ जस ई लै छथिन। काल्हि धरि माय के आ नाम भोजाय के।